बहुत दिन के बाद ससुराल हम जाइ छी, बहुत दिन के बाद ससुराल हम जाइ छी। अरे मक्खी चूस सब कहैया, मक्खी चूस सब कहैया, तैं पटरी लऽ कऽ जाइ छी। बहुत दिन बाद ससुरार हम जाइ छी, बहुत दिन बाद ससुरार हम जाइ छी। बहुत दिनके बाद ससुरार जा रहली हन। सरोजनी हमर फोन केलखुन कि पाहुन जेना है तेना यहाँ आबू, कियाकि यहाँ से मिलला जे बहुत दिन भऽ गेल। ताहि दुआरे हमहूँ कहलियै आँय कि कमसँ कम ससुराइरो आबत जाबत करबाक चाही। अगर आबत जाबत नहि करबै तऽ बेचारी सरोजनीके स्तारके मनमे दिक्कत भऽ जेतै जे पाहुन जे है किया नहि अबै छथिन। आँय ताहि दुआरे जे छै सासुर जाइ छै कऽ की बात है, सरोजनीसँ कनि मिलो लेबै आ कनि जे भेटो मुलाकात बढ़िआँ जकाँ भऽ जेतै। ताहि दुआरे ससुरारि हम जा रहली हन। देखै छियै जा कऽ आखिर की बात है। आँय बहुत दिन पहिले गेल रहियै, आँय तऽ कनि हँसी मजाक सरोजनीसँ केलियै, हाँ हाँ ही ही केलियै। ताहि दुआरे बेचारीके बुझाइए काहे कि मन पड़ि गेलै हमरापर, ताहि दुआरे फोन केलकै जे पाहुन आबू, आ ताहि दुआरे हम खड़े खड़े चलि देलियै। जाइ छियै कऽ अगर हम जे सवारीसँ अबितियै तऽ ज्यादा रुपैआ पैसा लागि जैतै का, ताहि दुआरे पैदले चलि देलियै हम, कियाकि हम मक्खी चूस नंबर 1 छियै। गे दाइ, गे दाइ, बहुत दिन के बाद धुरहाईपुर वाला पाहुन अबै छथिन। बहुत दिन भऽ गेल बेचारा के येला। हम ही फोन केली कि यौ पाहुन आय आबू के एक बेर मन नहीं है सरोजनी सबसे मिल के, तऽ जहिना अरे फोन दीदी, केलियै, आय फोन केली तऽ कहलखिन कि आबै है। हाँ ये कहलकै सरोजनी जी तैयार रहब, गई दैया हम आबि रहल छी। कते नीक लगतै ये, एते दिन के बाद पाहुन अबै छथिन। हम तऽ बड परेशान करबै, हम तऽ बड हंसी मजाक करबै, सच्ची में कहि दै छी। अरे हम तऽ खाना नहीं खाइ देबै ठीक से, एते मजाक की करबै। बना लियै? की बना ले? दाल भात पापड़ तिलौरी बना लियो ना। बौआ कतऽ गेला? कथी चिकन आनि देला चाहे कथू आनि देला? चिकन? हाँ। अब देखथिन ना गेल कहिया चौकोरी अबै छथिन तऽ कहबै। अहूँ के सिया जहाँ ना कोनो काम के नहीं, हाँ कोनो काम के नहीं, गोबर गणेश एक नंबर के सही में कहै छियै। ऐसा तो आई। हाँ, अरे कहिया बाप रे। भेलियै? भौजी, कुर्सी टेबल लागल है, की बात है? अहाँ कनिया के घर देखिए आबि रहल यऽ। केहन मजाक कर छी अहाँ के। अरे हम देखे घर वाला मजाक के चीज देखै छी बात तऽ हम नहि घरे देखै छी छै। कथी। ये सुनियौ ना। धराई पर बड़ा पाहुन आबै छथिन। अरे की बात कहै छियै? हाँ। पाहुन आबै छथिन? हाँ। अरे बाप रे बाप, बहुत खुशी के बात बतेलहुँ अहाँ तऽ अच्छा ये। खुशी के बात छोड़ियौ, जाके चिकन लिया चौक पर से। हम तऽ कहै छी कि अखन लगभग तोरो बना देबै, रातिमे चिकन बना देबै ना। हाँ, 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 ये हाँ। दीदी ठीक है, एक काम करना, पापड़ आनि दियौ ना बौआ। पापड़ हम लेने आबै छी जल्दी जा, से। जल्दी से, हाँ, जल्दी। जल्दी से लेने आबै छी। जल्दी से हम ये दिया आदमी। हाँ। अरे हाथ के छोड़ू ना, हमरा तऽ ई सोच के खुशी होइया कि पाहुन बहुत दिन के बाद आबै छथिन आ दुइए गो दुआरे सरभजनी छियै, तऽ हमरा बुझि पड़ै है कि पाहुन जे अयथिन तऽ अपना सब ला बहुते की पेट लऽ कऽ अयथिन। घी पेट पता नहीं कथी कथी लेके अयथिन, से तऽ हम कुछ सोचिए कऽ खुश होल छियै। ओनाहि तो भी लऽ कऽ तऽ एबे करतै, तऽ मानदान तऽ करे के चाही। हाँ। एक तरफ से थोड़ी ना होइ है, जेना उ देथिन तेना तऽ अपनो सबके मानदान करे के चाही ना। या सरोजनी जी। अरे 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 बच्चा। की बात? जखने करे जा करे जा सरोजनी तऽ दिल के घंटी टन टन कऽ के बजे से लगैया। मिलबै की? अरे अहूँ से मिलबै। कैसे किया मारै छी धक्का? समाचार है यौ। बैठू बैठू। आइए सरोजनी जी, दुनू आदमी लेकिन बदललहुँ नहि। आँय बड़की तेहने आ छोटकी तेहने। किया बदल जियै? अरे नहीं दोस्ती जुआन रह चाहे बूढ़ भ जाओ, रोमांस तो ओने करते ना। दोसर आदमी सबके देखै छै कि से के कमाई पिसा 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 गोलक से पिसा। बुझियौ घन चकरा के देखियौ, देखियौ घन चकरा के तेहने के तेहने रहि गेल अहाँके अरे बेटा। खुश हो गेलै अहाँ एलियै तऽ। अरे पिसा, अरे ओ पिसा, अरे पिसा, मोटरी में कथी आनला हन? अरे किछ नहीं है, किछ नहीं है। अरे बौआ, हम तो मजाक करू, फूफा कुछ न कुछ तो लेनी होते। हाँ। लेनी पाहुन। ठंडा रौदा में रौदा पानि नहीं पिए के चाहिए आदमी अच्छा। के। कन ठंडा क अरे जे सुस्ता क तकर बाद स्प्राइट जे मंगा दितियै। हाँ। अल्लाह तब झोरा राखि दै छी, राखि दै छी झोरा। हाँ रखो। बुझियौ सोनी जी कते खुश छथिन हमरा देख कऽ जे पाहुन एलखुन हन, पाहुन एलखुन हन। आँय ओनाहि तऽ बहुत दिन भऽ गेल रहै ससुरारि अयला, ताहि दुआरे बेचारीके मनमे खुशी है, तब ने फोन केलखिन कि जे आबू पाहुन, जेना है तेना। ये दियादनी देखियो ना कथी कथी लेने होती है। अरे हमरा ला बढ़िया चीज निमन लायल सम निमन हम ले। नहीं निमन हम हम लेबै निमन, हँ। तू कथी लेबी, तू कथी लेबी ना? हम तऽ कहै छी कि निमन का साड़ी। अरे तोर में ई शर्ट है, तोर में होते साड़ी ना, पाँच दू चारि दिन रहते ना। ई ब्लाउज अहाँ के नाप के है की? नहीं नहीं नहीं, यहाँ के नाप के होते। साफी जी का लगे है, हाँ, भतपसा जी का। यहाँ के नाप के है, हमरा ला निमन होते। ई साड़ी यहाँ ला। ई कथी छै? ए चतर फतर लगै छी। ई गुदरी चतरी कथी छै? अरे शर्ट, लुंगी, पैंट। हमरा तऽ लगे है दीदी कोई पगला तगला के फेकल होते, मोटा छोटा से उठा के ले आयल है। के तो है कि त बज्जर खसो कुछ नहीं लगे आयल है यार। अपना सब छले कहे सोचे छले गिफ्ट गिफ्ट, एगो बिस्कुट के डब्बो नहीं है। पापड़ तिलौरी बंद। बक। हमरा ला बिस्कुटो नहि लेलकै। से देखी दीदी। सोनी जी। हाँ। अरे चाय कहाँ है? अरे माथा ठंडा दुखा मंगाबो, आय जल्दी नाश्ता के व्यवस्था करो, बहुत दिन के बाद ना एलो हन अहाँ के पास में। छोटकी चूल्हा पर जारबै तऽ जाके चाय बना दियौ, हमरा तऽ कनी माथा दुखाय है। हमरा पेट में बड़ी कस के दर्द उठल। हम तऽ कनी आराम करै छी, माथा बड़ दुखाय रे बौआ। हाँ। हो तऽ कनी कलबो से पानि एक बमा भरि के आनि दही। पानि? हाँ। हे, आनि दै छियौ। ये सरोजनी जी, गिदा गिदा। अखन तक क्या बेर पाहुन के नाश्ता पानी बढ़ा देने रहती है। सरोजनी, आय। जा, एते ये देखियौ देर ने, भर। हे पापड़ लेलियै, तेल लऽ एलियै, बेसन लऽ एलियै। आय आय आय, कथी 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 कथी? जा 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 जा। कथी कथी? ओहो हो। हाँ, ये एना किया करी? हाँ, जब दोकान बंद पापड़ छलै, लेलखिन हँ ना, कुछो लेलखुन तऽ हमरे खातिर देलखुन हँ ना। दोकान ये साला बंद साहेब, हाँ? जल्दी से तरू, जल्दी से पापड़ तरुआ तरुआ तरू। अरे पापड़ तिलौरी लाबे गेल छलै हन जीजाजी, दोकाने बंद छलै ने ये। दोकान बंद। भेल अखनी कथी लेलियै से? कहाँ कुछो, कहाँ कुछो। देखी त, देखी त। की भौजी? की भौजी, की भौजी करै छै? बकलोले छै की एक नंबर के? की भेलै? आँय, ई पहुन मान निपुत्रिया पहुन माँ कहे कहे तहन आँय ओते दिन पर आयल हन, एगो 5 रुपया वाला बिस्कुट के डब्बो नहीं, आ तकरा पापड़ तिलौरी चरौरी परौरी खियाओ हम, मुँहे ने झरका दू, लोल ने दागि दू, छोल ने धीपा कऽ हम। मर तोरी बहिनी, केहन कंजूसबा हो गेलै ये? कोनो बहाने बथानी पर निकलि जाओ, बाद बाकी हम सब सम्हारि लेबै। अक्किल हइये नहि तऽ। नहि, धिया पुता भेलैया जा। यौ साला साहेब, अरे सोनी सब ये। के एते खुशी भेट कुट्टी रहलै काटे के हन। है दूरा पर, ना कुट्टी रे, काटे के है। ए बाल भोकरै छै रे बहुते। जाओ ना, पैसा जाइ छी, खिया जाइ छी। देबै। हुनका रहए दियौ ना, हुनका रहए दियौ ना। यौ साला साहब, बहुत दिन के बाद अरे एलहुँ हन। जाओ ना। हमरा पास टाइम नहीं है, कल माल भोकरै है। चलो चलू बथानी यौ पर। पाहुन से बढ़ के माल जाल है, आँय? अरे एते हमरा ओते दिन के बाद हम एलहुँ हन तऽ पहिले भेंट मुलाकात ना करू। अच्छा भेंट मुलाकात कर ले ना, जा घर जा, जा अपना घर जा। घर जा। हाँ। बुझियौ, बुझियौ हम केहन साला साहब छथि, ना चाय भेटलै ने नाश्ता भेटलै, कहै जाय जाथि। बुझियौ ई कोन बात भऽ गेलै का? सोनी जी, माँ के माथा पर दुखा, कनी भिक्स लगा देन छोटकी ये। हमरा पेट में बड़ी कस के दर्द होइए। हाय हाय। ओ आराम करेला। ये चौकी पर से उतरू ना, पंखा में हम ना सुतबै पाहुन छियै। नहीं हो पाहुन, आहा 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 जा, आहा ओने वहाँ जा, हमरा बड गर्मी लगे। ये केहन छी अहाँ? आँय? गर्मी के कारण। पाहुन के आगत भागत होय के चाही, मानदान होय के चाही, आ से अपने पंखा में आराम कऽ रहल छी, हम खड़ा भेल छी का? आँय, ई कोन तू के बात भेलै? आँय, पता नहीं तू के के बेतुक के है, लेकिन हमरा माथा बड़ फाड़ने रहे। जाओ गाँव घर से घुम आओ जाओ। रोहिणी जी देखो, बात के गौर से सुनियौ। अरे उठू ना। लोकक पाहुन अबै छै, मानदान बढ़िआँ जकाँ केलक। ओनाहितो हम कते दिन के बाद एलहुँ हन, तऽ आगत भागत में कोनो कमी नहि हेबाक चाही। ताहि दुआरे जा जा बढ़िआँ से दालि भात तरकारी, ओहिपर से 4 रंग के तरुआ आ तिलकोर तैरे लेब। अच्छा। बुझलियै? तिलकोर। लेकिन जरने नहीं छै। आ सझिया में मुर्गा भात बना दियौ, काल्हि खिना खस्सी के अरे मीठ रहतै। जरने नहीं छै तऽ की पर बनेबै हम? जान अइला सब हाय हाय, क्या छी अहाँ? क्या छी? पाहुन के लाइट मारै छियै अहाँ? हाय, पाहुन हेबै लाज तऽ खाय वाला। बुझियौ हम एलियै एतऽ पर कते दिन के बाद, तऽ कहलियै जे 1 सप्ताह 10 दिन रहबै बैसबै, ताहि दुआरे झोरा में कपड़ा लत्ता सब उठा देखियौ, कपड़ो लत्ता जहाँ तहाँ फेंक देलकै का? आँय, चद्दर अलग लेल छियै, लुंगी अलग लेल छियै का? आँय, बुझियौ कुर्ता पैंट से सब लेल छियै का? बुझियौ धरफड़ धरफड़ में अहाँके ननद के ब्लाउजो बन्हा गेलै मोटरी में। की कहै छी, एकाएकी प्लान बना लेलियै तऽ अबै के लेल, तें दुआरे। हटू हटू, अंगना में जाओ ना, अंगना में जाओ ना। है पगला गेली है ये पगला गेली है। गर्मी लगे कते देखने छियै। गर्मी लागै है। छी गाड़ि दऽ कऽ। पाउन के ना अपमान करबै यहाँ, हाँ ना अपमान करबै। हमरा नहि होय सम्मान के। खैर छोड़ू, खैर छोड़ू, अहाँ के जे है हमरा एला से मन में तकलीफ भऽ गेल तऽ छोड़ू, कोनो बात नहि, अहाँ के टोकबो नहि करब। तऽ जाउ अपन घर। छोटकी कहै छियै। टको बने। छोटकी बज्जर खसो एहन पहुनवा निर्लज्जा के। ये छोटकी सरोजनी। की बात है? बाहर निकलू, बाहर निकलू। कथी कहै छी? अहाँ तऽ छी एकटा हमर छोटकी सरोजनी। अभी तक अहाँ नहि गेलियै? बुझियौ आइए बड़कियो कहै जे अखनी चलि जाउ, अहूँ कहै छी अखनी चलि जाउ, तऽ हम एलियै कथी लए सासुर में? हम हॉस्पिटल जाय के तैयारी छी। जा रहल छी। हॉस्पिटल में? हाँ, एते जोर पेट में तऽ दर्द। जाउ, बीमारी जे धेने है करुनिया के आ चाहे काला डर, तऽ इलाज करवा लिअ। हम जा रहलियै ना, आब हम जा रहल छी। हे अहाँके बीमारी धेने है ना मोतिया बिन, आराम करू, टनकी में छै, टनकी के तऽ जाके इलाज करा हॉस्पिटल में। जाइ छियै। करबाउ। अहाँ पहिले जाउ। आज दिन के बाद रिश्ता हम खत्म कर ससुराल से। अरे कोई अरे बात जा, नहीं, जा। ना, नहीं हम चाहिए। घूम के नहीं आयब, कान पकड़ै छी। नहीं आयब। आ बाबू क्रिया खा कहै छी कि हम दोबारा ससुर में नहीं आयब तऽ नहीं आयब। हाँ बहुत बेसी भऽ गेल बुझौ तऽ, पाहुन के लाय से लोक मारै है, ठोठिया के बेलबै है। आय गेलो। जा, रास्ता इन्नी है, ए, इन्नी ए। कथी लए के कर छी? कान खोल के सुन लिया, आज के बाद रिश्ता खत्म तऽ खत्म। हाँ हम ने सासुर भने आयब, हम तऽ ओना वएह दिन बुझि गेलियै जया सास ससुर हमर मरलै। हाँ जा जा। सास ससुर के कर होय है। जा बाकी हम अहाँ के चले से दू चार चल जा। हाँ जा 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 जा। भागो कि नहीं गेदाई गेदाई ये दीदी। छोटकी ये केहन निर्लज्जा पति पहुनवा है। तऽ मुंह उठा के सीधे चलेला कि खाए हम रसगुल्ला। रसगुल्ला हम तऽ छी खलिया हाथ, ओ तऽ खियात हमरा चिकन मटन तरुआ बघरुआ। से देखे लोल नहीं दाग तू छोल नहीं धिपा के एहन पहुनवा के हम बज्जर पुछली की? खसौ नहीं चाहिए पर पाहुन हमरा। एते दिन पर आयल खत निक निक साड़ी लाल होत। ये सब दिन हाँ? के तेना के तेना कंजूस रह गेलै ये। एको किलो मिठाइयो नहीं ये। अपनो लोग के लाज होय के चाही। तऽ। हाँ, बुझियौ पपीता हाँ नहीं तऽ आ मुंह उठा के चलेला के बाजार खसा से हमरा दाल भात पापड़ तिलौरी। में साँझ में चिकन हमरा ला के देब, बजरे खसा देब। कते हम खुशी मगर में सासुर आयल रही आय, एते दिन के बाद जाइ छियै सासुर खूब मानत आय, बढ़िया जकाँ खुआत पियात माछ मछली मुर्गा अंडा, आ से देखियौ आय जाइते मातर हमरा बेजती बेजती कऽ के छोड़ि देलक। बुझियौ तऽ अब हम दोबारा एबै सासुर किन्नो नहि आ सकै छियै, किन्नो नहि, हम तऽ काने पकड़ि लेलियै। के छी? आइयो देखो के अनजान बनै छियै। ओ भाजी की कहै छी? बैसू बैसू। की कहै छी? कहलहुँ कखन एलियै यौ, भेटो मुलाकात नहि केलियै हमरा से। ए भाउजी की कहै छी, का कते दिन के बाद सासुरो गेली बुझली। हाँ। आइ सरोजनी फोन केने रही एकाएकी। अच्छा। बुझलियै तऽ कहलियै बहुत दिन भऽ गेलै। हाँ हाँ। जाइ छै कनि भेटो मुलाकात भऽ जेतै। सही बात। आँय, बहुत कनि दिन घुलो भऽ मिल जेबै एक दोसरा में। हाँ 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 हाँ। आ से गेली ससुराल हाँ। जे दुनू सरोजनी हमर सार मिल कऽ बेस्ती बेस्ती कऽ देलक। अहाँके? पुछलियै चाय तक नहि पीला, पुछलक चाय तक जे नमान चाय पी लिअ। केहन है यो? नाश्तो नहि देलक। आयो एहन किरदानी करतै? अरे पाहुन परक आबै है तऽ चाय रे नाश्ता रे स्कूल रे बिस्कुट रे नौ रंग के पकवान बना के दै है, आ केहन है? आयो पाहुन एगो बात पूछै छी। की? कहलहुँ कि सासुर गेल छलियै तऽ कुछो लऽ के गेल छलियै कि नहि? ओ रे लऽ कऽ हम की जेबै, सासुर हमर है तऽ खालियो अहाँ जा सकै छियै आ कुछ लऽ कऽ जा सकै यौ छियै, पाहुन। एहिमे कोन बड़का बात है? यौ। दोसर के दामाद के देखै जखने पहुँचल अंगना में तऽ ओकरा नीक जकाँ खातिरदारी केलक। पाहुन आयल खुना ओकरा तरुआ बघा कऽ दियौ, भरुआ बना कऽ दियौ, पापड़ तरि कऽ दियौ, मछली मंगा दियौ, मुर्गा बना दियौ, आँय आ से कुछो नहि केलक। यौ। आ ठोठिया के बेला देलक। मान सम्मान ओकरे होइ है जे पहुनवा पंतोबा लऽ के जाइ है, अरे तकरे पहुन। मान सम्मान होइ है। ई कोन बात एना कहै छियै? पाहुन के कोनो इज्जत नहि। हाँ हमर घर वाला जे गेलै हमरा नैहरा में, हाँ हाँ, आ हमर घर वाला जे नहि कुछो लऽ के गेलै तऽ हमर भौजाइ से एगो भौजाइ ओन्ने टेर के जाय आ एगो भौजाइ ओन्ने टेर के जाय। अरे हमहूँ अपन सास से पुछलियै हाँ। कि किछु लऽ के गेल छलियै कि नहि सासुर, तऽ हमर घर वाला कहलकै की से नहि ये से धर पर में ओनाही खाली आ चलि गेलियै बुझलियै। हाँ। आ तब हमर भौजाइ सब एनते टेर है आ नहि मान सम्मान केलकै, ओनाही सबके होइ है। तें दुआरे ये भौजी हमहूँ ने कुछो लऽ कऽ गेलियै, आ तें दुआरे सरोजनी सब जे है कोनो मानदान हमरा नहि केलक। हाँ तऽ केना करत, जखन तऽ नीक नुकुत लऽ के जेबै तऽ मान सम्मान होत, आ आ नहि तऽ झाड़ू से झड़ुआ के भगाए। बुझियौ आ ये ओनाही तो हम जे मक्खी कंजूस, मक्खी चूस कंजूस छियै के एक नंबर के। अखन तो की भेलै है? अरे कुछ लऽ लिअ जाके बाजार में। तब मानदान करतै? बाप रे, मानदान की, तरहत्ती पर बैठत, खोआ रे, मलिदा रे, सब चीज खिया। अच्छा ठीक है, अहाँ जे कहै छी तऽ ओहो बात कऽ कऽ देखै छियै हम। आ कऽ के देखियौ। अखने हम चौक पर जाइ छियै, 1 किलो मुर्गा मुर्गा खरीद कऽ हाँ, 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 आ लऽ जाइ छियै कऽ। जा, आ जा। तब देखै छियै मानदान करै है कि नहि करै है। अहाँ कहबै कि बमा वाली भौजी की कहलकै। ठीक है, ठीक है, हम अखने चौक पर जाइ छियै कऽ। कहाँ दुनू मक्खी चूसै, नहि लऽ के जेतै कुछो तऽ नहि भौजा सब अथी करतै। आँय सरोजनी सब भगेबे कलकै, हम तऽ कहलियै चप्पल से मारते रहतै नीक रहतै, ऐसन दामाद के भक। ये ले छतपुर वाली। हाँ। अहाँके सुनाइ नहि दै छल? कते देर से आवाज लगाबै छी। अहाँ तऽ तनका देर सुतू नहि दै छै, की भेल यौ? आ घोड़ा बेच के सुति रहै एखन जेना बुझाइ एखन। की बात बोलू ना? की बात? चाय बनाओ, माथा दर्द करे है। चाय बनाओ? हाँ भौजी। ओ, की भेल यौ? सब सुतले रहू, माथा दर्द करे, चाय बनैती से नहि। पानी डेंगा पे जाओ, हम की पहाड़ तोड़े जाओ? हाँ। चाय बनाना भौजी ने है। ये कनिया बना दियो जाओ। ठीक है, बना दै छियै। आउ ना, कनी कड़क चाय बनाओ। ठीक है। कनी चीनी कम। सरोजनी जी, या साला साहेब। गदैया गदैया, फिर मुंह उठा के चले लाए। कुर्सी लाओ, कुर्सी लाओ, कुर्सी लाओ। पति आदमी फिर चले ले। हाथ में देखियो ना, हाथ में। ये हाथ में झोरा झंटी बहुत। हाँ हाँ, एहिमे यहाँ के जे है मिठाई है, राखो। हाँ, छेना वाला मिठाई। छेना वाला? एक नंबर, एक नंबर। आ ई भेल अहाँ के जे मुर्गा के मीट। राखो, मुर्गा के मीट राखो। हाँ। ये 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 कुर्सी लगाओ ना, ये ये पान, ये नहीं, ये ये कोल्ड ड्रिंक मंगाओ ना, ये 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 पान, बैठो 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 बैठो। हाँ हाँ हाँ। आओ आओ आओ, बैठो। ये चाय बना, चाय बना, चाय बना। चाय बना ना बउआ, ठंडा आनि दियो। हाँ, ठंडा आनि दियो। बादाम के खीर बना दै छियै। पापड़ तिलौरी, पापड़ तिलौरी। कनि दिहे, तरुआ तर देबै, अथी कर देबै। तौ तौ तौ। ठंडा लगे आबै छी हम। बनिया जगह तरू पानी आ जगह। ठंडा के बोतल। हाँ। कनि हम बादाम के थकुच के दूध में धक दै छी पान के पिए ला। हाँ, ओरिजिनल बादाम, ओरिजिनल। ओरिजिनल बादाम। हाँ। पिस्ता वाला बादाम। ए आ दाल भात तरकारी तरुआ जे बनेबै, तिरकोल बना जरूर टेर लेब। अरे दीदी, दाल भात तरकारी कला बनेबै? चिकन तऽ हैये है। सही बात। हाँ। चिकन बना ले छियै। हाँ, वएह कर, वएह कर, वएह कर। नीक छियै यार। बड़ नीक छियै, बड़ नीक छियै। भगवान करे सब के द बड़ नीक है, बड़ नीक आ है। मन के बात पाहुन बुझि गेलै ना। बमा पर वाली भौजी ठीके कहलकै कि जखने किछु लऽ कऽ जेबै सासुर में तखने अहाँके मानदान हो, आ सएह बात भऽ रहलै हन। एहिके मतलब कुछ लऽ कऽ तऽ मानदान होतै, नहि बढ़िआँ झाड़तै नहि। केकरा से बतियाइ छियै? अहाँ सबके खुशी देख कऽ हम अपना मन में खुशी पैदा करै छलियै। बादाम के खीर लऽ कऽ कहिया हुआ हमर बादाम के खीर? सब्जी के खीर बनबै छी। जा पाहुन, किया गुस्सा गेलियै? गोसेबा ने किया, गोसेबा ने किया? आँय, अहाँ आँच जोड़ि दै छियै। खाली हाथ हम सासुर चल तऽ अहाँ सब सब मिल कऽ बेसी हमरा कऽ देलियै। आँय, चाय तक नहि बना कऽ बड़ी कस के मारि देलक नाश्ता थप्पड़। नहि देलहुँ, आ एखने हम मुर्गा या मिठाई लऽ कऽ एलहुँ। हँ तऽ पाहुन, मिठाई खीर खेबै, बादाम के खीर ही पाहुन तऽ खा गेलियै। भौजी, ये कोल्ड ड्रिंक लऽ के एलियै पान, ये जा जा जा, पियो पाहुन, पाहुन जा। पिउ कोल्ड ड्रिंक अहाँ सब। तमसा किया देबै पाहुन? बेज्जती कऽ कऽ कोल्ड ड्रिंक पियाबै छी यौ। ये पाहुन किया तमसा तरुआ देलखिन? खुआबै छै, बा, पाहुन आँय? है। हम बुझि गेलियै अहाँ सबके, अहाँ सब जे मिठाई के भूखल छी, मिठाई के भूखल। पाहुन, आज दिन के बाद हम कान पकड़ लेने सोचै हम यार। गोर लगै छै, रहि जा, रहि जा, रहि जा। अहाँ सब मिठाई के भूखल छी का? पाहुन, हे हे। हम जा रहल छी, जा। गोर लागै छी। छोड़ि दियौ। ना यौ, साला से हम बुझि गेली, अहूँके बुझली, अहाँके बौआके बुझली। हम चलली आब, राम सलाम। आज दिन के बाद हम कहीं नहीं आब, रिश्ता खत्म, रिश्ता खत्म। देखले दर्शक बंधु अपने सब, आँय, एहनो होय के चाही कि पाहुन जँ खालिए है तऽ सासुर जेतै, लोक ओकरा बेइज्जती कऽ देतै? आँय, आ जँ मिठाई लऽ कऽ जेतै, मुर्गा मछली लऽ कऽ जेतै तऽ कते औल दल केलकै के सरोजनी सब। आँय, पाहुनके खीर बना कऽ देबै, पाहुनके तरुआ तरि कऽ देबै, मुर्गा बना दै छियै, मछली बना दै छियै। बुझियौ सब जे मरे मिठाईके भूखल है सासुरमे। आँय, इमरजेंसीमे रुपैआ पैसा हाथमे नहि रहतै। आँय, गरीब आदमी छी, अगर मिठाई लऽ कऽ नहि गेलै तऽ घरसँ बेला देतै की सासुर से? कहियौ तऽ अहाँ सब। ताहि दुआरे कहै छै अहाँ सबके कि जे गलती हमर सरोजनी सब केलक आ सार सब केलक, से गलती अपने सब नहि करब। जकरा पासमे पैसा रहै है तऽ ओ लऽ कऽ जाइ है, आ जकरा नहि रहै है से नहियो लऽ कऽ जाइ है।